नमस्कार, हम स्नेहा झा अपने लोकन के स्वागत कर रहल छी मधेपुरा जिला के एग्जिट पोल में। मधेपुरा जिला के जे चारू विधानसभा छै तकरा पर विस्तारित रूपे बात करबाक लेल सर हमरा संगे स्टूडियो में छथि और हम शुरुआत करैत छी आलमनगर विधानसभा से। आलमनगर विधानसभा में नरेंद्र नारायण यादव जिनका जदयू से टिकट भेटल छनि और तकरा बाद नवीन नवीन कुमार वीआईपी प्रत्याशी और तकरा बाद सुबोध कुमार सुमन जनसुराज के प्रत्याशी, तीनू के की जोर घटाव बनि रहल छै या तीनू में के विजेता बनि रहल छथि और के हारि रहल छथि, से हम सर के कहबनि जे अपन जे अहाँके बात कहि रहल अइ, अहाँके जे एक्सपीरियंस कहि रहल अइ ताहिसँ कनि प्रकाश देबाक प्रयास करी। धन्यवाद स्नेहा। नरेंद्र नारायण यादव के अगर बात करी तऽ लंबा समय से जे छै से ओहिठुनका लोकके ओ विधायक के रूप में प्रतिनिधित्व कऽ रहल छथिन और वयोवृद्ध जे छै से प्रायः भेल जा रहल छथि। जहिना अपने सब सुपौल में विजेंद्र यादव के देख रहल छियनि तऽ तेहने प्रभावशाली जे छै से एहि सीट पर नरेंद्र नारायण यादव अबै छथि। और दोसर दिस नवीन कुमार छथि, वीआईपी प्रत्याशी छथि और खास कऽ हमसब जे सहनी चौक पर रिपोर्टिंग केने रही ताहिमे हिनका लऽ कऽ जे छै से बहुत बेसी लोकमे की कहि सकै छी, ओ सब आशावादी छलथि हेँ जे नवीनके टिकट भेटतनि आओर ओहिठामसँ ओ चुनाव लड़ता। सुबोध कुमार सुमन एहिठामसँ जनसुराजसँ लड़ि रहल छथि, लेकिन तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से लोकमे एकटा एंटी इनकम्बेंसी जिनका मोनमे छलनि हो ओहो सब ई बातके स्वीकार केलथि जे हमरा सब हर बेर सोचै छी जे आब नरेंद्र नारायण यादवके वोट नहि करब, लेकिन फेर ओ चुनाव अबैत अबैत जे छै से माहौल ओहने बनि जाइ छै जे एक बेर ठीक छै आब अन्तिम बेर बुढ़बाके दऽ देबै। तऽ ई हुनका लोकनिक कोट अनकोट जे छै से हुनका लोकके बात छलथि हेँ आओर खास कऽ बात छै एहिठुनका लोकके ई बात छल। आ अहूँ जे छै से ओहिठुनका महिला सबसँ बहुत रास रिपोर्टिंग केने रही, बहुत रास बातचीत केने रही, तऽ महिला लोकनिक की दीवानगी छै से अपने सब देखबे केलियै आओर खास कऽ अहाँ देखने छियै। तऽ हमरा लगैए जे एक बेर फेरसँ नरेंद्र नारायण यादव बहुत सहज रूपसँ जे छै से आलमनगर विधानसभासँ चुनाव हमरा सबके जीतैत जे छै से नजरि आबि रहल छथि। हमरा सब आगू बढ़ै छी बिहारीगंज विधानसभा दिस, जतयसँ निरंजन कुमार मेहता जदयू के प्रत्याशी छथि, रेणु कुमारी राजद प्रत्याशी छथि और तेसर नंबर में अमलेश राय जे जनसुराज से टिकट लऽ कऽ मैदान में छलथि है। आब ई तीनू के आगू के पाछा ई जरूर हम चाहब जे जनता के बीच जाइन, कियाकि सब बहुत जोर शोर से इंतजार कऽ रहल छथि कलका दिन के, आजुक राति अंतिम राति छै। बिल्कुल, एहि एहि सीट पर शुरुआती समयमे जे छै से जनसुराज हमरा कने बहुत मुखर रूपसँ जे छै से जनसुराज चुनाव लड़ैत हमरा भेटल। जनसुराजके जे समर्थक सब छथि से बहुत मुखरताके संग जे छै से ओ सब जनसुराजके देख रहल छलखिन हेँ, जे खास कऽ कार्यालयके भ्रष्टाचारके मुद्दा उठायल गेल रहै आओर किछु जे पुलिस पर्सनल्स छथि जिनका सबसँ बातचीत भेल, नाम बिना कहने जे छै से अहाँके कहि रहल छी, ओ शुरुआतमे कहलथि जे भऽ सकै छै निरंजन मेहताके लेल ई कनेक एक रत्ती जे छै से टफ ई जगह जरूर हेतनि, लेकिन हमरा लगैए जे मुकाबला जाकऽ फँसतै। लेकिन जेना जेना चीज होइत गेलै, खास कऽ जनसुराज जेना जेना मैदानसँ हटैत गेलै, तऽ ओ हमरा लगैए जे कनेक जे छै से एक रत्ती हिनका लेल निरंजन मेहताके लेल आसान जरूर भेलनि। लेकिन फेर अहाँ 3टा 4टा रिपोर्टिंग जे छै से राजद समर्थक सब सङ्गे केने छलहुँ तऽ हुनका लोकनिक कथन छलनि हेँ नीक होइ बेजाय होइ तेजस्वी औतै तखने जे छै से एहिठुनका विकास हेतै, तऽ हमसब तेजस्वीके वोटर छी आओर वोट हमसब तेजस्वीके दैते छियै, जीत हार जे हेतै। लेकिन एहि जगहपर जे चीजके शिफ्ट भेलै, जखन हमसब बात केने रही तखन जे 10 हजरिया छलै ओ फुल फ्लेज्डमे नहि छलैए, लेकिन ओहिके बादके जे स्थिति छै ओ पूरा उलटि गेलै आओर हमरा लगैए जे इहो सीट पुनः एक बेर जनता दल यूनाइटेड एहिठामसँ रिटेन करैत, निरंजन मेहता एहिठामसँ रिटेन करैत जे छै से ई सीट हमरा सबके देखना जा रहल छथि। तेसर सीट दिस आगू बढ़ऽसँ पहिले एकटा चीज तऽ जरूर हमहूँ कहऽ चाहब जे महिला सबके जे एहिबेर वोटिंग भेलनि हेँ से बहुत बड़का बदलाव आना जा रहल छै। आब ई कोन पक्षमे बदलाव आबि रहल छै से तऽ काल्हि पता चलि जेतै। ओना जिला वाइज जे हमरा सब ई एग्जिट पोल दऽ रहल छी, कियाकि हमर सबके जे ग्राउंड रिपोर्टिंग छलै ओ बहुत ज्यादा जमीनी स्तरके छलै। हमरा सब महिला पुरुष सबसँ अलग अलग स्तरसँ बात केने रही और महिला सब मोदी के और नीतीश के नाम जपैत छलथि हेँ। तऽ बढ़ै छी हमरा सब सिंहेश्वर विधानसभा दिस, जतयसँ रमेश ऋषि जदयू के प्रत्याशी छथि और चंद्रहास चौपाल राजद प्रत्याशी, तेसर नंबर पर प्रमोद कुमार राम जनसुराज के प्रत्याशी। तीनू अपना अपना दमखमसँ मैदान में छलथि हेँ। आब ई देखऽ वाला बात छै जे के आगू और के पाछा चलि रहल छथि। एहि सीट पर सिंहेश्वर के अगर बात करी तऽ सिंहेश्वर मधेपुरा जिला के सीट छै, लेकिन लोकसभा एकर सुपौल भऽ जाइत छै। सुपौल के 5टा सीट के बाद एकटा जे छठम सीट छै से इएह सिंहेश्वर और बाबा सिंहेश्वर के स्थान प्रसिद्ध मिथिला के तीर्थ छै और एहिठामसँ निवर्तमान विधायक चंद्रहास चौपाल जे जनता जे माफ करब राष्ट्रीय जनता दल से जे छै से एहिठाम विधायक छथि और राजेश ऋषि जे छै से एहिठामसँ अहाँके जनता दल यूनाइटेड के प्रत्याशी आओर प्रमोद कुमार राम जे छै से एहिठामसँ जनसुराज के प्रत्याशी छथि। ई सुरक्षित सीट छै, लेकिन एहि जगह पर सीधे सीधे कहि रहल छी जे चंद्रहास चौपाल के प्रति जनता में ह्यूज एंटी इनकम्बेंसी छनि और एकर सीधा सीधा लाभ जे छै से राजेश ऋषि के एहि सीट पर जे छै से भेट रहल छनि। तऽ मधेपुरामे जे 2-2 के नॉकआउट छलैए ओ एखन एहि सीटके एकरा हमसब 3-0 के बढ़त दैत एहिठामसँ राजेश ऋषि जे छै से विधायक बनैत हमरा सबके नजरि आबि रहल छथि एहि जगह पर। अब पहुंच गेल छी हमरा सब मधेपुरा जिला के मधेपुरा विधानसभा में, जतऽ से कविता कुमारी शाह जनता दल यूनाइटेड के प्रत्याशी, चंद्रशेखर राजद प्रत्याशी और शशि कुमार जनसुराज के प्रत्याशी छथि। और ई कहबे केलहुँ हँ जे सब अपना तरीका से चुनाव लड़लथि हँ और केओ हारल नहि लड़लखिन हँ, तऽ आब ई देखऽ वाला बात छै जे के जीत रहल छथि। एकटा चीज अहाँके बताबी स्नेहा, जे चंद्रशेखर के अगर बात करी तऽ चंद्रशेखर बिहार के पूर्व शिक्षा मंत्री रहल रहथि और महागठबंधन में जखन नीतीश कुमार तेजस्वी यादव के सरकार छलनि तऽ ओहि सरकार के तोड़बा में अगर एकटा व्यक्ति जे सबसँ अग्रणी भूमिका निभेलक ताहिमे शिक्षा मंत्री पूर्व शिक्षा मंत्री चंद्रशेखर के नाम छलनि। एहि जगह पर जे छै से चंद्रशेखर के टिकट एहि बेर लगभग लगभग कटि गेल छलनि और शरद यादव के पुत्र के एहि जगह से उम्मीदवार बना कऽ उतारबाक बात छलै, ओ पूर्ण तैयारी कऽ लेने छलाह है, लेकिन अंततो गत्वा जे छै से चंद्रशेखर एहिठामसँ टिकट लेबामे सफल जरूर भेलथि। चंद्रशेखर के खिलाफ अगर यादव वोट अगर टूटलनि, जे शांतनु छथि हुनकर पुत्र शरद यादव के, दिवंगत शरद यादव के पुत्र जे बड़ पैघ शरद यादव समाजवादी नेता रहल छथि, हुनकर पुत्र के जे टिकट नहि भेटलनि ओ नाराजगी अगर एहि क्षेत्रमे हेतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से चंद्रशेखर मुश्किलमे पड़ता। खास कऽ जे एन डी ए के वोट छै ओ एन डी ए के प्रत्याशीके जाइए रहल छनि कविता कुमारी शाहके, और एहि जगह पर बस ई देखल जेतै जे चंद्रशेखरके प्रति कतेक नाराजगी छै, लेकिन ओ तमाम तरहक चीजके बीचमे एहिठाम नेक टू नेक फाइट रहतै, एहिठाम घनघोर मुकाबला रहतै और एहि सीट पर किछो भऽ सकै छै। लेकिन तथापि जे छै से एहि एक सीटके हमसब महागठबंधनके खेमामे लगातार जे छै से एहिठामसँ विधायक रहि रहल छथि चंद्रशेखर, चंद्रशेखरके जे छै से ई सीट हमसब दऽ रहल छियनि, लेकिन एहिठाम किछो भऽ सकै छै। स्टार मार्क्सके संग जे स्टार माफ करब स्टार मार्कके संग जे छै से एहि सीटके हमसब छोड़ने जा रहल छी। 3-1 के समीकरण जे छै से हमसब एहि सीट पर जरूर दऽ कऽ जा रहल छी। एहि सब अनुमान के बीच सर एकटा चीज सबसँ बड़का सत्यता छै आजुक दिनक, जे आइ सब प्रत्याशी लेल अजुका राति जे छै बहुत भारी छै और काल्हि भोर के इंतजार बहुत बेसी बेसब्र भऽ कऽ सब कऽ रहल हेता। तऽ आब काल्हि भोर में किछुए क्षण बाकी छै और हमरा सब आगू बढ़ैत छी, फेर कोनो और विधानसभा, फेर कोनो और जिला के अलग अलग विधानसभा के जे एग्जिट पोल छै से लऽ कऽ कोशिश करब जतेक संभव हैत अपने लोकनि के सोझा आयब। ई हमर सबके ग्राउंड रिपोर्ट के आधार पर राय छी, अपने लोकनि सेहो कमेंट बॉक्स में अपन अपन राय दऽ सकैत छी जे अपन अपन जे अहाँ सबके अनुभव अछि ताहिसँ कोन जिला में कोन विधानसभा ककरा खाता में जाइत देख रहल छियै। बनल रहू मिथिला मिरर के संग। धन्यवाद, नमस्कार।